बाप रे बाप। ए, लगमे जे कुल्हा छौ आ ओहिठाम जरना गौठा जे छौ लगमे देनो छै, से नहि पजारली आ गैस पर करै छी गैस पर। ये चुप हो, ये गरम लागे छै, गैस पर नहि करबै कथी पर करबै? ये जा पड़ा से ने बाजी, गर्मी से अखन मरि रहल छी आ कहै छै कि चूल्हा पर करेला, ताव नहि फेकते हमरा अखन। 500 रुपैआ अखन ओहि गैस पर भराय में लगलै, 500 रुपैआ बचतियै ने। हाँ, बड़ बचै छै। लगमे कुल्हा रहै, बजर खसै छौ फूकै दे कुल्हा पर करे। मरि जेबी तऽ की लए कऽ जेबी? अखनिये से बचबै ला शुरू करै छी, नहि ओहन बचबै छी हम, गर्मी लागैया हमरा। बड़ गर्मी लगै छौ तऽ कही ने घर वाला के ऐसी लगा देतौ। आईसी नहि छै, देखी टॉयलेट पर आईसी रखने छै कि नहि रखने छै? हमरा आरके डोमरवा बेनो ने भेटै हौ, कोना भेटै? बाँस वाला बेना जे बिकै छै सेहो आ ने। हमरा देखै छी टॉयलेट पर एसी लगा देने छै, राति में एसी में सुतै छी दुनू गोटा। टॉयलेटे पर एसी लगा देने छौ? छै ने हो, देखियौ तऽ। बाप रे बाप, टॉयलेटो जाइ छी तऽ हवा लगैत रहै छौ ने? ए, आ जाइ छी बस पीटी में, हम जाइ छी टॉयलेट में, खूब नीचे बैठल रहै छी आ मोबाइल चलबैत रहै छी अपन टॉयलेट में। तोरा आरके भाग नीक रहो, हमरा आरके जमाना के भाग जरल रे। कहिया ऐसी तोरा लगा देलको? जहिया नैहरा गेल रहियै ने तहिया लगा देलको ऐसी। हमे जे नैहरा गेलियै तही दिन तोरा लगा देलको टॉयलेट पर ऐसी? टॉयलेट पर राखि देलकै आ भीतर रूम में जाइ छै ठंडा। हमे मरै छियै से हमरा लेका दवाई गोटी भेटबे ने करै छौ, बजर खसि पड़ल छौ। ये अहीं के बजर खसल। टॉयलेट पर देखिए ऐसी, बाप रे बाप, देखिए ने। रहतै ने कथी लए आत्मा हमरा फटैया। कंचा के बेनो ने भेटे हौकै लए। ओहिने ने भेटत, केहन कपार जरल कमचा के, बाँस के बेलो नहि भेटल हमरा। आंगन से आबिए तब कुल्हा फूकिए, ई जरना गोठा लए कऽ पत्ता पुती लए कऽ तब करिए। आ ई गैस पर भनसा, टॉयलेट, बाप रे बाप, ऐसी लगल टॉयलेट पर। हमारा जिंदगी में हाँ। सब चीज देख लेलिए, एसी में सुतै छियै, एसी वाला एसी टा हमर दूल्हा लबिए देलकै आ गैसो पर खाना कर छी। की आत्मा फटै यहाँ के? ये आत्मा फाटतै ना? आत्मा नहि फाटै तऽ तोरे काम कर ना। आत्मा फाटतै ना? हमरा कंचा के बेनो ने भेटै हौकै लए आ तोरा टॉयलेट पर ऐसी लगल छौ तऽ हमरा आत्मा नहि फाटता? ओहे तोहर आत्मा फाटतू। केहन रे हमर नसीब जे टॉयलेट पर एसी लगल छै आ चूल्हा गैस पर भनसा करै छी। भाई ऐसी वाली बड़ ऐसी लगल तऽ हमरा। कथी अहाँ हमरा कथी मारै छी? ये कथी मारै छी? कथी मारै छी? की गमै छी तू? कथी गमै छी? कथी एसी लगल कथी कोर फाटै अहाँ कहिए? कोर फाटतै ने हमरा? ओहिमे कोर फाटतै। हमरा तऽ एकटा कुछो न भेटै, बेना टा नहि। भने नहि भेटै, और कुछ नहि देब आब अहाँके। टॉयलेट पर जे देखै छै ऐसी लागल आ गैस पर भनसा, एखन तऽ मन तऽ एकदम कहै छै छत्तीसा बत्तीसा। कहतै ने तऽ हमर ससुर सब तऽ अरेज के राखने छै, अहाँ नहि ने और जनै छियै। ससुर के सर नहीं तन ससुर एकरा अरेज राखै छै, हमे बैठल रहियै। आ की करैत रही से नहि करैत रही हमरा कुछो था नहि छै, हमर ससुर और जनै छै। तऽ अहाँ कोन के फटै ये? कोर ये फटतै ने कोर हमरा। फाटै ये ये बस कुछ नहीं है ये। तोरा से हम हारि जेबै गे। ए ये ये भौजी, ये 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 काकी, रुक। बस बस, हम हाथ लबरा। तोर का कथी ले झगड़ा कर छी? कथी ले झगड़ा करबै बौआ? ये एकटा गैस पर भनसा पकबै छै तही खातिर लड़ाई करै छै बुढ़िया, जरनी है ई बुढ़िया। आ एकटा गैस की अथी कथी कहै छै ओकरा, एसी की तही में एकरा कतना खोक। देखै छी बा केना केना ओकर मन घुरै छै, केना केना ठोर आना पकड़ सुन पकड़ उठै छै। आना सुन, कहै छियौ, अहाँ बात बुझै छियै कि नहि? जे नहि बुझै छै तकरा बुझा के राखबै तब ने भेलै। ये बौआ, ई कहियो हमर बात नहि बुझब का नहि बुझब। मैया, आने सुन, तोरो के जमानामे जरना लाबी, गोइठा लाबी, पत्ता खरीद के लाबी, ताहि लऽ कऽ भनसा करही। अखन से जमाना नहि रहलै आ ओहि सब करनेसँ 12 किसिमके रोग बेमारी सेहो फैलै छै। एको रति बौआ, एको रति हमरा ई दिल में लगबै छै? एको रति हमरा बात के कहै छै सस छी लगे जी में नहि लगबै छै अरे हमरा। सुन ने मैया, तहूँ कमती देखियौ भौजी, जे नहि बुझलकै ने, जहने अहाँके माय तहने सब। यौ बौआ, हम तऽ ओकरा माइयो से बेसी मानै छी। हाँ, हमर खूब मानै छी। माय हमर जन्म देलकै, लेकिन करतब करतै हमर साउस, लेकिन हमर साउस हमर गप कहियो ने बुझलकै ने बुझतै। बुझलियै कि नहि? बुझतै। हूँ, गे बुझै मैया, छी। तोरा आरके जमानामे पहिने की होइ छलै? वएह ढेकीमे धान कुटै छलियै, कए टा देखै छियै कए गोड़के गोहालीमे गोइठा बीछ कऽ लाबै छली, पता के तै लए कऽ पत्ता खरीद के बांस से गाछी से लाबिए, आना फुलवा से सुन। तब भनसा करिए। ई अखन दुनिया 21 शताब्दीमे पहुँच गेलै। अखन ओहि पर खाना बना कऽ खेनासँ विभिन्न किसिमके रोग बेमारी होइ छै, ताहि दुआरे कनिया जे छै एहि पर ठीक करलक, बुझलियै? रहै ने बौआ गैस घर में पहिले पका लै छियै। आइ काल्हि देखी देश कुछो कहै छै कि हमरा हाथे लगा दै छै बा। बुझि पहिले हम मारली, पहिले हम मारली। आना तू सुन पहिले ने। हाथ लगेली हमरा। हाथ करी। ए क्रिया खाउ तऽ। आउ बड़ बजै छियै। नहि बोल। हम मरि जाय भगवान राति में यहाँ पर हाथ उठेल। हे ये आबर बजै छै बुझी। पहिला अहाँ उठेली कि नहि उठेली हाथी? अच्छा ठीके छै। तू की कहै छी भगवान मरि जा बुढ़िया। ये बगल खसलिया बुढ़िया। तू मरि जो ना। हे हे गई मैं तो हम ई कहै छी मरि जा कहली ने ये। तू मरि जो। तू अरे मरि ले जो। तोरो का झगड़ा तोरा कर। लगे क्रिया नहि अपने खेलियो, समझा अपना के खसलिया, ले अपना जाइ लगे छै। खेली क्रिया। क्रिया खाय बाली। तो तोरा लगे थोड़ी क्रिया खेली, अपना तू लगे क्रिया क्रिया खेली जे तू। हम तो कहली भगवान हम मरि जा जे बुढ़िया मरि जा हम फैल से रहबै। देखी केहन जमाना आयल छै, अपना लगे क्रिया खेलिया कहै छै कि हम हमे मरि जेबै ने दूटा रोटी बेसी के धकल यऽ आ खइया फैल से रहिया। देखो तो खसलिया कते रोटी कसी धकल भैया गे फौतनिया गे। तोरा सब हर छोड़ कोन गे। हर जेबै गे। हमहूँ ने छोड़बो। हम छोड़ हमहूँ ने हम छोड़ फटा। हे गे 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 तोरी भैया गे गे रुक। हे जा भैया का बोलाबै छै अखन। चल कथी के भैया भैया तोरा का देखे ना। बाला के भैया के आ के अखनी दादा से भेट के आ गे छोड़ दे आ, देखबी। हे गे छोड़ दे। देखबी। भैया ये छै ने तब फोन देबै तोरी भाई तोरी। ले उ चल गेलै हम चल। हट बदल हट ना छोड़बे। फौतनिया कहाँ के बजर खसलिया कहाँ के तोरा मरि जबी हटा। छोड़ दे। छोड़ तू अखनी बजर खसलिया कहाँ के फौती वाली बुढ़िया कहाँ के। ए देख ना हम रोटी बना लेली बजर खसलिया के चलते में रोटियो ने बनेली सबटा गैस डइ गेल। फौतनिया बुढ़िया कहाँ के आ रोटी देबै धीपल धीपल पका खा मुहे में साटि देबी रोटी खेता ने बेला मुहे में खोचा देली त फेर कहलकै या हमरा रह या आइए हम एकरा मजा चखा दै छै ने कहलकै या हमरा जे दरभंगा वाली की केलकै या हमरा फौतनिया कहाँ के बदल खसुनिया कोनो गप कहियो ने बुझल कहियो ने पुतोह मानि कऽ हमरा दिलमे लऽ गेलकै छुछुंदरी कहाँ। धन कटा मोहल्ला के बेटा अरे मुन्ना आयो है मिथिला में सबके अंगना पचफोरना पचफोरना है पचफोरना। आदरणीय दर्शक वृंद, अपने सबके माज, अपने सबके साज और अपने सबके तरंग, अपने सबके संग मिथिला में डेली कथी डेली डेली या जे मिथिला के सबसे बड़का भारी छी अखनी बड़का कैंसर कहल जा एकरा दहेज प्रथा जे के चलता डेली एकटा पुतोह एकटा बेटी झरकैया, लोग सब तमाशा देखैया, एहि प्रति ककरो ध्यान नहीं है। ताहि दुआरे दहेज लेना महापाप छी, जेहने बेटी तेहने पुतोह। और दर्शक वृंद, दहेजक खातिर टोटल लोग गरीब होइत जा रहल या, सबका खेत बिक रहल या, जकर धिया पुता जते पढ़ैया से तऽ और ढकिया के ढकिया दहेज लैया। ताहि हेतु एहि दहेज के सख्त विरोधी कराओ, अपन अपन ठाम से आवाज उठाओ और दहेज उन्मूलन करू और मिथिला के स्वच्छ और सफा और हरा भरा बनाओ। दहेज के खातिर अनमेल विवाह, डेली एकटा बहु आ बेटी के हत्या, आत्महत्या, लव कर के भागैत अछि, हत्या, संबंध विच्छेद आ बहु विवाह। और गरीब के बेटी धनिक के बेटा संग विवाह नहीं होइत अछि, ई सबटा दहेज के कारण छी। दहेज के चलते दिना दून आदमी सब गरीब होइत जा रहल अछि। और जकरा घर में 4टा बेटी जन्म लए लेलकै ओकरा आँखि में नींद रहै छै, कतऽ से एते टका अनतै। ताहि हेतु दहेज के घोर विरोध कयल जाय और दहेज मुक्त मिथिला बनायल जाय, ताहि में सबके कल्याण या, नहीं तऽ 2.5 हाथ अक्षर सब पे दर्शक वृंद नमस्कार।